आइ चौड़चन पाबनिके दिन छै। आँय, एते भरला पाबनिमे हमर पुतहु घरमे छै सुतल। आँय, एतऽ अइते रहए, बैठथिन रहए, हमरा हाथ बटैते रहए, आ से नहि जानि केहन आइ काल्हिके पुतहु भऽ जाइ छै जे एक बेर जे छै से नहि सुनै छै। हमरासँ गुस्सा होइ छै, लेकिन देवतो पितरसँ गुस्सा होइ छै। नहि जान, हमर बेटो जे छै से गेलै एक जुग बाजार, अखन तक नहि एलै, कतऽ गेलै नहि गेलै। सबके जे छै से सएह बेटा बेटा पुतहु सबटा पाबनि तिहारमे चौड़चन महाराज आगे बैठै छै। एतऽ सब घेर कऽ बैठल रहै छै जे माँ। केना पूजा पाठ होइ छै। भऽ गेलै गे तैयारी, भऽ गेलै पूजा पाठ के? हँ रे बौआ, या करि रहल छियै, देखै नहि छी की करी असगरे। दोसरा अंगना में देखै छी जे सब चीज हाथो सब उठा लेलकै, अखन तऽ तू पसारिते छी। बौआ, दोसरा अंगना में तऽ देखै छी हुनकर पुतहु सब कते नीक छै, लक्ष्मीनिया जे साउस के हाथ बटाबै छै, आ हमरा जे भगवान एगो पुतहु देलखिन से एको बेर तखन से कनिया कनिया करैत करैत हमरा जे छै से गला दुखैया। उ साथ नहि देलकौ? हँ। कहाँ आबै छौ रे बौआ, घर में छौ। ए, कहाँ की हम गेलियै? बाजौ? ए बाप रे बाप, है उठ तऽ। कथी भेल? मैं पूजा पाठ कर है तो ओहिमे हाथ अहाँ बतैतियै ने जाकऽ। किया, कोन जरूरी? भरि साल रहबै भीड़ आ पबनी तिहार में चल जाइए साथ होय। आँय, हम नहीं जाइ छी हाथ उत बटबऽ। जे तोरा माथा में भूसा कसल हाँ, हौ। हमरा माथा में भूसा आँय? कसल ये। मतारी के नहीं कहै छै कि केहन चाल करनी है। दिमाग एकर जे है काज नहि कऽ रहलै हन। हमर दिमाग काज नहीं करे छै कि अहाँ के दिमाग नहीं काज करैया? कुछ भी भऽ जाए, हम जाइए नहीं सकलिए। चल लगे। किया जाए? आँय? आ किया अब जाए? हम नहीं जाइ छी। आउ ने ये। कथी ई लऽ जेतै तब।